प्रिय देशवासी लोकनि नमस्कार। 74म गणतंत्र दिवस के पूर्व संध्या पर देश आ विदेश में रहनिहार अहाँ सब भारतक लोक सबके हम हार्दिक बधाई दैत छी। संविधान लागू हेबाक दिनसँ लऽ कऽ आइ धरि हमरा सभक यात्रा अद्भुत रहल अछि आ एहिसँ कतेको आन देश सबके प्रेरणा भेटल अछि। प्रत्येक नागरिकके भारतक गौरव गाथा पर गर्वक अनुभूति होइत अछि। जखन हमरा लोकनि गणतंत्र दिवस मनबै छी तऽ एकटा राष्ट्रक रूपमे हमसभ मिलजुलि कऽ जे उपलब्धि सब प्राप्त केलहुँ अछि ओकर हमरा लोकनि उत्सव मनबै छी। भारत विश्वक सबसँ पुरान जीवंत सभ्यता सबमे सँ एक अछि। भारतकेँ लोकतंत्रक जननी कहल जाइत अछि, तैयो हमरा लोकनिक आधुनिक गणतंत्र युवा अछि। स्वाधीनताक प्रारंभिक बरख सबमे हमरा सबके अनगनती चुनौती आ प्रतिकूल परिस्थिति सभक सोझा करऽ पड़ल। नम्मा विदेशी शासनक अनेक खराब परिणाम सबमे सँ दूटा कुप्रभाव छल, अतिशय निर्धनता आ निरक्षरता। तैयो भारत अविचलित रहल। आशा ओ विश्वासक संग हमरा लोकनि मानव जातिक इतिहास मे एकटा अनुपम प्रयोग आरंभ केलहुँ। एते पैघ संख्या मे एतेक विविधता सबसँ भरल जनसमुदाय एकटा लोकतंत्रक रूप मे एकजुट नहि भेल छल। एहन हमरा लोकनि एहि विश्वासक संग केलहुँ जे हमरा लोकनि एकहि छी आ हमसभ भारतीय छी। एतेक रास पंथ सब आ एते रास भाषा सब हमरा सबके विभाजित नहि केलक अछि, अपितु हमरा लोकनि के जोड़लक अछि। तेँ हमरा लोकनि एक गोट लोकतांत्रिक गणतंत्रक रूप मे सफल भेलहुँ अछि। इएह भारतक सार तत्व अछि। इएह सार तत्व संविधानक केंद्र मे रहल अछि आ समयक कसौटी पर सफल रहल अछि। स्वाधीनता संग्रामक आदर्श सभक अनुरूप हमरा लोकनिक गणतंत्र के आधार देबऽ बला संविधान बनल। महात्मा गांधीक नेतृत्व मे राष्ट्रीय आंदोलनक उद्देश्य स्वाधीनता प्राप्त करब सेहो छल आ भारतीय आदर्श सबके फेरसँ स्थापित करब सेहो छल। ओहि दशकोक संघर्ष आ बलिदान हमरा लोकनि के ने मात्र विदेशी शासनसँ अपितु थोपल गेल मूल्य आ संकीर्ण विश्व दृष्टिकोणसँ सेहो स्वाधीनता दियाबऽ मे सहयोग केलक। शांति, बंधुता आ समानताक हमरा सभक शताब्दियो पुरान मूल्य सबके पुनः अपनेबा मे क्रांतिकारी सब आ सुधारक लोकनि दूरदर्शी आ आदर्शवादी विभूति सभक संग मिल कऽ काज केलनि। जे लोक सब आधुनिक भारतीय चिंतन धारा के प्रवाह देलनि ओ आनो भद्रा क्रतवो यंतु विश्वतः, अर्थात हमरा सब लग प्रत्येक दिशा सँ नीक विचार आबऽ केर वैदिक उपदेशक अनुरूप प्रगतिशील विचार सभक सेहो स्वागत केलनि। नम्मा आ गंभीर विचार मंथनक परिणाम स्वरूप हमरा लोकनिक संविधानक संरचना भेल। हमरा लोकनिक ई आधारभूत दस्तावेज संसारक सबसँ प्राचीन जीवंत सभ्यताक मानवतावादी दर्शनक संग-संग आधुनिक विचार सबसँ सेहो प्रेरित अछि। हमरा लोकनिक देश बाबा साहब भीमराव अम्बेडकरक सदैव ऋणी रहत, जे प्रारूप समितिक अध्यक्षता केलनि आ संविधान के अंतिम रूप देबा मे महत्वपूर्ण भूमिका निमाहलनि। आजुक दिन हमरा लोकनि के संविधानक प्रारंभिक मसौदा तैयार करऽ वाला विधिवेत्ता श्री बी एन राव आ अन्य विशेषज्ञ आ अधिकारी सबके सेहो स्मरण करबाक चाही, जे लोकनि संविधान निर्माण मे सहयोग केने छलाह। हमरा लोकनि के एहि बातक गौरव अछि जे ओहि संविधान सभाक सदस्य लोकनि भारतक प्रत्येक क्षेत्र आ समुदाय सभक प्रतिनिधित्व केलनि। संविधान निर्माण मे सभाक 15 महिला सदस्य लोकनि सेहो योगदान देलनि। संविधान मे निहित आदर्श सब निरंतर हमरा लोकनिक गणतंत्र के बाट देखेलक अछि। एहि अवधिक मध्य भारत एकटा गरीब आ निरक्षर राष्ट्रक स्थितिसँ आगू बढ़ैत विश्व मंच पर एकटा आत्मविश्वाससँ भरल राष्ट्रक स्थान लऽ चुकल अछि। संविधान निर्माता सभक सामूहिक बुद्धिमत्तासँ भेटल मार्गदर्शनक बिना ई प्रगति संभव नहि छल। बाबा साहब आम्बेडकर आ आन विभूति लोकनि हमरा सबके एकटा मानचित्र ओ एकटा नैतिक आधार प्रदान केलनि। ओहि बाट पर चलबाक उत्तरदायित्व हमरा सभक अछि। हमरा लोकनि बहुत हद धरि हुनकर सभक उमेद पर सफल सेहो रहलहुँ अछि। मुदा हम ई अनुभव करै छी जे गांधीजीक सर्वोदयक आदर्श के प्राप्त करब अर्थात सभक उत्थान कयल जायब एखन बाकी अछि। तैयो हमरा लोकनि प्रत्येक क्षेत्र मे उत्साहपूर्ण प्रगति प्राप्त केलहुँ अछि। प्रिय देशवासी लोकनि, सर्वोदयक हमरा लोकनिक मिशन मे आर्थिक मंच पर भेल प्रगति सबसँ बेसी उत्साहपूर्ण रहल अछि। पछिला बरख भारत संसारक पाँचम सबसँ पैघ अर्थव्यवस्था बनि गेल। ई उल्लेख करब आवश्यक अछि जे ई उपलब्धि आर्थिक अनिश्चिततासँ भरल वैश्विक पृष्ठभूमि मे प्राप्त कयल गेल अछि। वैश्विक महामारी चारिम बरख मे प्रवेश कऽ चुकल अछि आ विश्वक अधिकांश भाग मे आर्थिक विकास पर एकर प्रभाव पड़ि रहल अछि। आरंभिक दौर मे कोविड 19 सँ भारतक अर्थव्यवस्था के सेहो बड्ड क्षति पहुंचल। तैयो सक्षम नेतृत्व आ प्रभावी संघर्षशीलताक बल पर हमरा लोकनि शीघ्रहि मंदी सँ बाहर आबि गेलहुँ आ अपन विकास यात्रा के फेर सँ आरंभ केलहुँ। अर्थव्यवस्थाक अधिकांश क्षेत्र आब महामारीक प्रभाव सँ बाहर आबि गेल अछि। भारत सबसँ तेजी सँ बढ़ैत पैघ अर्थव्यवस्था सभमे सँ एक अछि। ई सरकार द्वारा समय पर कयल गेल सक्रिय प्रयासे सभसँ संभव भऽ सकल अछि। एहि संदर्भ मे आत्मनिर्भर भारत अभियानक प्रति जनसामान्यक बीच विशेष उत्साह देखल जा रहल अछि। एकर अतिरिक्त विभिन्न क्षेत्र सभ लेल विशेष प्रोत्साहन योजना सेहो लागू कयल गेल अछि। ई बड्ड संतोषक विषय अछि जे जे लोकसभ कछेर पर रहि गेल छलाह हुनको सबके योजना आ कार्यक्रम सबमे समावेश कयल गेलनि अछि आ कठिनतामे हुनक सहयोग कयल गेलनि अछि। मार्च 2020 मे घोषित प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना पर काज करैत सरकार ओहि समय निर्धन परिवार सब लेल खाद्य सुरक्षा सुनिश्चित केलक जखन हमरा लोकनिक देशवासी कोविड 19 महामारीक कारणे अकस्मात उत्पन्न भेल आर्थिक व्यवधानक सोझाँ कऽ रहल छलाह। एहि सहयोगक कारणे केकरो खाली पेट नहि सुतऽ पड़लनि। निर्धन परिवार सभक हित के सर्वोपरि रखैत एहि योजनाक अवधि के बेर बेर बढ़ायल गेल आ लगभग 81 करोड़ देशवासी लाभान्वित होइत रहला। एहि सहयोग के आगू बढ़बैत सरकार घोषणा केलक अछि जे बरख 2023 क्रम मे सेहो लाभार्थी सबके हुनक मासिक राशन मंगनी मे भेटत। एहि ऐतिहासिक डेग सँ सरकार कमजोर वर्ग सबके आर्थिक विकास मे सम्मिलित करबाक संग-संग हुनक देखरेख केर जिम्मेवारी सेहो लेलक अछि। हमरा सभक अर्थव्यवस्थाक आधार सुदृढ़ हेबाक कारणे हमरा लोकनि उपयोगी प्रयास सभक क्रम आरम्भ करबा आ ओकरा आगू बढ़ेबा मे सक्षम भऽ सकलहुँ अछि। हमरा सभक अंतिम लक्ष्य एकटा एहन वातावरण बनेबाक अछि जाहिसँ प्रत्येक नागरिक व्यक्तिगत आ सामूहिक रूपसँ अपन वास्तविक क्षमता सभक पूरा उपयोग करथि आ हुनकर जिनगी फरनि फुलानि। एहि उद्देश्यक प्राप्ति लेल शिक्षे आधारशिला तैयार करैत अछि। तेँ राष्ट्रीय शिक्षा नीति मे महत्वाकांक्षी परिवर्तन कयल गेल अछि। शिक्षाक दू गोट प्रमुख उद्देश्य कहल जा सकैत अछि। पहिल, आर्थिक आ सामाजिक सशक्तिकरण आ दोसर सत्य केर खोज। राष्ट्रीय शिक्षा नीति एहि दुहू लक्ष्य के प्राप्त करबाक बाट प्रशस्त करैत अछि। ई नीति शिक्षार्थी सबके 21म शताब्दीक चुनौती सब लेल तैयार करैत हमरा सभक सभ्यता पर आधारित ज्ञान के समकालीन जीवन लेल प्रासंगिक बनबैत अछि। एहि नीति मे शिक्षा प्रक्रिया के विस्तार आ गंभीरता प्रदान करबा लेल प्रौद्योगिकीक महत्वपूर्ण भूमिका के रेखांकित कयल गेल अछि। हमरा लोकनिकेँ कोविड 19क आरम्भिक कालमे ई देखबा लेल भेटल जे प्रौद्योगिकीमे जिनगीके बदलबाक सम्भावना होइत अछि। डिजिटल इंडिया मिशनक अन्तर्गत गाम आ शहरक दूरीके समाप्त कऽ कऽ सूचना आ संचार प्रौद्योगिकीके समावेशी बनेबाक प्रयास कयल जा रहल अछि। दूर सुदूरक स्थान सभमे बेसीसँ बेसी लोक इंटरनेटक लाभ उठा रहल छथि। आधारभूत संरचनामे भेल विस्तारक सहयोगसँ सरकार द्वारा उपलब्ध कराओल जा रहल विभिन्न प्रकारक सेवा लोक सबके भेट रहल छनि। हमरा लोकनि विज्ञान आ प्रौद्योगिकीक क्षेत्रमे अपन उपलब्धि सब पर गर्व केर अनुभूति कऽ सकै छी। अंतरिक्ष प्रौद्योगिकीक क्षेत्रमे भारत गिनल चुनल अग्रणी देश सबमे सँ एक रहल अछि। एहि क्षेत्रमे बहुत समयसँ लम्बित सुधार कयल जा रहल अछि आ आब निजी उद्यम सबकेँ एहि विकास यात्रामे सम्मिलित हेबा लेल आमंत्रित कयल गेल अछि। भारतीय अंतरिक्ष यात्री सबकेँ लऽ जेबा लेल गगनयान कार्यक्रम प्रगति पर अछि। ई भारतक पहिल मानवयुक्त अंतरिक्ष उड़ान हैत। हमरा लोकनि तारा सब धरि पहुँचियो कऽ अपन पैर धरती पर रखै छी। भारतक मंगल मिशन असाधारण महिला सभक एकटा टीम द्वारा संचालित कयल गेल छल आ आन क्षेत्र मे सेहो बहिन बेटी सब आब पाछू नहि छथि। महिला सशक्तिकरण आ महिला पुरुषक बीच समानता आब मात्र नारा नहि रहि गेल अछि। हमरा लोकनि हालक बरख सबमे एहि आदर्श सब धरि पहुँचबाक दिशामे बड्ड प्रगति केलहुँ अछि। बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियानमे लोकसभक सहभागिताक बल पर प्रत्येक कार्य क्षेत्रमे महिला लोकनिक प्रतिनिधित्व बढ़ि रहल अछि। राज्य सभक अपन यात्रा, शिक्षण संस्थान सभक कार्यक्रम आ प्रोफेशनल्स केर विभिन्न प्रतिनिधि मंडल सबसँ भेटक क्रममे हम युवती लोकनिक आत्मविश्वाससँ बड्ड प्रभावित होइत छी। हमरा मोनमे कोनो संदेहे नहि अछि जे महिले लोकनि आबऽवला काल्हि केर भारतके स्वरूप देबा लेल सबसँ बेसी योगदान देती। जँ आधा आबादीकेँ राष्ट्र निर्माणमे अपन श्रेष्ठतम क्षमताक अनुरूप योगदान करबाक अवसर देल जाय आ हुनका सबके प्रोत्साहित कयल जाय तऽ एहन कोन चमत्कार सब अछि जे नहि कयल जा सकैत अछि। सशक्तिकरणक इएह दृष्टि अनुसूचित जाति सब आ अनुसूचित जनजाति लोकनि सहित कमजोर वर्गक लोक सब लेल सरकारक कार्यप्रणालीक मार्गदर्शन करैत अछि। वास्तवमे हमरा लोकनिक उद्देश्य ने मात्र ओहि लोक सभक जिनगीक बाधा सबके दूर करब आ हुनकर विकासमे सहयोग करब अछि, अपितु ओहि समुदाय सबसँ सिखबाको अछि। विशेष रूपसँ जनजातीय समुदायक लोकसभ पर्यावरणक रक्षासँ लऽ कऽ समाजके आर बेसी एकजुट बनेबा धरि कतेको क्षेत्रमे सीख दऽ सकैत छथि। प्रिय देशवासी लोकनि, शासनक सभ पक्ष सभमे परिवर्तन अनबा आ लोकसभक रचनात्मक ऊर्जाकेँ उजागर करबा लेल हालक बरख सभमे कयल गेल प्रयास सभक श्रृंखला के परिणाम स्वरूप आब विश्व समुदाय भारत के सम्मानक नव दृष्टि सँ देखैत अछि। विश्वक विभिन्न मंच सब पर हमर सभक सक्रियता सँ सकारात्मक बदलाव आयब शुरू भऽ गेल अछि। विश्व मंच पर भारत जे सम्मान अर्जित केने अछि ओकर फलस्वरूप देश के नव अवसर आ जिम्मेदारी सब सेहो भेटल अछि। जेनाकि अहाँ सब जनैत छी, एहि बरख भारत जी20 देशक समूहक अध्यक्षता कऽ रहल अछि। विश्व बंधुत्व के अपन आदर्शक अनुरूप हमरा लोकनि सभक शांति आ समृद्धि केर पक्षधर छी। जी20 के अध्यक्षता एकटा नीक विश्वक निर्माण में योगदान लेल भारत के बहुत महत्वपूर्ण भूमिका प्रदान करैत अछि। एहि तरहे जी20 के अध्यक्षता लोकतंत्र आ मल्टीलेटरलिज्म के बढ़ावा देबाक नीक अवसर सेहो अछि आ संगहि एकटा नीक विश्व आ नीक भविष्य के स्वरूप देबाक लेल उचित मंच सेहो अछि। हमरा विश्वास अछि जे भारत के नेतृत्व में जी20 बेसी न्यायपरक आ स्थिरतापूर्ण विश्व व्यवस्था के निर्माणक अपन प्रयास सबके आओर आगू बढ़ाबऽ मे सफल हैत। जी-20 केर सदस्य देश सभक कुल मिला कऽ विश्वक आबादी मे लगभग 2/3 आ ग्लोबल जीडीपी मे लगभग 85% हिस्सा अछि। तें ई वैश्विक चुनौती सब पर चर्चा करब आ ओकर समाधान के लेल एकटा आदर्श मंच अछि। हमर विचारसँ ग्लोबल वार्मिंग आ जलवायु परिवर्तन एहन चुनौती अछि जेकर सामना जल्दीसँ करबाक अछि। वैश्विक तापमान बढ़ि रहल अछि आ मौसम मे बदलाव के चरम रूप देखाय पड़ि रहल अछि। हमरा सभक सोझाँ एकटा गंभीर दुविधा अछि। बेसीसँ बेसी लोक सबके गरीबीसँ बाहर निकालबाक लेल आर्थिक विकास आवश्यक अछि, मुदा एहि विकासक लेल फॉसिल फ्यूल के प्रयोग सेहो करऽ पड़ैत अछि। दुर्भाग्यसँ ग्लोबल वार्मिंग के सबसँ बेसी कष्ट गरीब वर्गक लोक सबके सहन करऽ पड़ैत अछि। ऊर्जाक वैकल्पिक स्रोत सबकेँ विकसित करब आ लोकप्रिय बनायब सेहो एकटा समाधान अछि। भारत सौर ऊर्जा आ इलेक्ट्रिक वाहन सबकेँ नीतिगत प्रोत्साहन दऽ कऽ एहि दिशामे प्रशंसनीय डेग उठेलक अछि। ओना तऽ वैश्विक स्तर पर विकसित देश सभक द्वारा टेक्नोलॉजी ट्रांसफर आ वित्तीय सहायता के माध्यम सँ उभरैत अर्थव्यवस्था सबके सहायता प्रदान करबाक आवश्यकता अछि। विकास आ पर्यावरण के बीच संतुलन बना कऽ रखबाक लेल हमरा सबके पुरान परंपरा सबके नव दृष्टि सँ देखऽ पड़त। हमरा सबके अपन मूलभूत प्राथमिकता सब पर सेहो पुनर्विचार करऽ पड़त। परंपरागत जीवन मूल्य के वैज्ञानिक आयाम सबके बूझऽ पड़त। हमरा सबके एक बेर फेर प्रकृति के प्रति सम्मानक भाव आ अनंत ब्रह्मांडक समक्ष विनम्रताक भाव जागृत करऽ पड़त। हम एहि गप पर ध्यान आकर्षित करऽ चाहब कि महात्मा गांधी आधुनिक युगक सुच्चा भविष्य दृष्टा छलाह, किएक तऽ ओ अनियंत्रित औद्योगिकरण सँ होइवला आपदा सबके पहिनहि बुझि गेल छलाह आ संसार के अपन तौर तरीका के सुधारबा लेल सचेत कऽ देने छलाह। जँ हमसब चाहैत छी जे हमर सभक बच्चा एहि धरती पर सुखमय जीवन बिताबय तऽ हमरा सबके अपन जीवन शैली के बदलऽ के जरूरत अछि। एहि संदर्भ मे सुझायल गेल परिवर्तन सबमे सँ एकटा बदलाव भोजन सँ संबंधित अछि। हमरा ई बुझि कऽ प्रसन्नता भेल अछि जे संयुक्त राष्ट्र भारत के सुझाव के स्वीकार केलक अछि आ बरख 2023 के the international year of millets घोषित केलक अछि। बाजरा सन मोट अन्न हमर सभक आहारक मुख्य तत्व भेल करै छल। समाजक सब वर्ग ओकरा फेरसँ पसिन करऽ लागल अछि। एहन अन्न पर्यावरण के अनुकूल अछि, किएक तऽ एकर उपज कम पानि मे भऽ जाइत अछि। ई अन्न उच्च स्तर के पोषण सेहो प्रदान करैत अछि। जँ बेसी सँ बेसी लोक मोट अन्न के भोजन मे सम्मिलित करता तऽ पर्यावरण संरक्षण मे सहयोग हैत आ लोक सबके स्वास्थ्य मे सेहो सुधार हैत। गणतंत्रक एकटा आओर बरख बीत चुकल अछि आ एकटा नव बरख आरम्भ भऽ रहल अछि। ई अभूतपूर्व परिवर्तनक समय रहल अछि। महामारी के प्रकोपसँ संसार किछुए दिनमे बदलि गेल छल। पछिला 3 बरखक बीच जखन हमरा सबके लागल अछि जे हमसब वायरस पर नियंत्रण पाबि लेने छी तऽ वायरस फेर कोनो विकृत रूपमे वापस आबि जाइत अछि। मुदा आब एहिसँ घबरेबाक कोनो आवश्यकता नहि अछि, किएक तऽ हमसब ई बुझि लेलहुँ अछि जे हमर सभक नेतृत्व, हमर सभक वैज्ञानिक आ डॉक्टर, हमर सभक प्रशासक आ कोरोना योद्धा कोनो स्थितिसँ निपटबाक लेल हर संभव प्रयास करता। संगहि हमसब इहो सिखलहुँ अछि जे हमसब अपन सुरक्षामे कमी नहि आबऽ देब आ सतर्क सेहो रहब। प्रिय देशवासी लोकनि, कतेको क्षेत्र सबमे कार्यरत कतेको पीढ़ी सबके लोक हमर सभक गणतंत्रक एखन धरिक विकास गाथामे अमूल्य योगदानक लेल प्रशंसा के पात्र छथि। हम कृषक लोकनि, मजूर सब, वैज्ञानिक लोकनि आ इंजीनियर सभक भूमिकाक प्रशंसा करै छी, जिनकर सामूहिक शक्ति हमरा लोकनिक देशकेँ जय जवान जय किसान, जय विज्ञान, जय अनुसंधान केर भावनाक अनुरूप आगाँ बढ़बामे सक्षम बनबैत अछि। हम देशक प्रगतिमे योगदान देनिहार प्रत्येक नागरिकक प्रशंसा करैत छी। भारतक संस्कृति आ सभ्यताक अग्रदूत प्रवासी भारतीय लोकनिक सेहो हम अभिवादन करैत छी। एहि अवसर पर हम ओहि बहादुर जवान सभक विशेष रूपसँ प्रशंसा करैत छी जे हमरा सभक सीमाक रक्षा करैत छथि आ कोनो त्याग ओ बलिदान लेल सदैव तैयार रहैत छथि। देशवासी लोकनि के आंतरिक सुरक्षा प्रदान केनिहार समस्त अर्धसैनिक बल तथा पुलिस बल केर बहादुर जवान सभक सेहो हम प्रशंसा करैत छी। हमरा लोकनिक सेना, अर्धसैनिक बल आ पुलिस बल केर जे वीर लोकनि कर्तव्य निमाहैत अपन प्राणक आहुति देलनि अछि, हुनका सबकेँ हम सादर नमन करैत छी। हम प्रत्येक प्रिय बच्चा सबकेँ हुनक उज्जवल भविष्य लेल हृदयसँ आशीर्वाद दैत छी। अहाँ प्रत्येक देशवासी लोकनि लेल एक बेर फेर हम गणतंत्र दिवसक हार्दिक शुभकामना व्यक्त करैत छी। धन्यवाद। जय हिंद, जय भारत।